श्री सीताराम नाम महाराज की। एँ? किया खिसियाइ छै हनुमान जी बाबा? देखो त तेरी के ही रे बा। कनि आबै छी जल तल लेने। रे आइए जा कूदै छै बाप भी छै ने हौ आय ससुरा नहि तऽ चलि आले फटा देते न जानै छी पूजा पाठ करै छी हम। आय, कथी रे? है हमरा बेटा के केला कर छिया? हे हमरा बेटा के, हमरा बेटा के आगे बेटा है वहन के एहि पर हम पूजा करे लागी बिछैली अब तिरपाल भगवान के पूजा रख लिया गेलिए जल लाबा एहि पे एते एते पानी गो गो रानी कथी है पोखरी है। त धिया पुता खेल लेल त कथी भागले बिगड़ गेले? हे पूजा पाठ करे वाला जगह पर धिया पुता खेले त बिगड़ नहीं जते कथी सुधर जते? ए बड़ पूजा पाठ कर छी त एकटा बच्चा के अथी नहीं कर छै पूजा पाठ करे। कथी करे बच्चा के? हैं आई के बच्चा देखबै में तो ससुरा हम सोया आइर देब हम। हे बेसी ससुरा हो तो तोरे बेटा। हैं वो तेल भोरे भोरे गाल ले जाति कर। आ तो भोरे भोरे त गाल गाल लगबै छै। पूजा पाठ करे त कर। कल के जोर नहीं तर। मन में हवा एते के पाप। मन में एते के पाप हम पूजा करे करे पूजा पाठ करे। ई पूजा करे वाला जगह पर हम कर दी घोघो रानी त बड़ बढ़िया। त ना घोघो रानी नहीं करती त। घोघो रानी के देखा त। देखी को हमरे बेटा कल के घोघो हमरा भगवान के जे उठा उठा पटक लगे त बेटा के आइर देब हम। हे आइर के देखाबो ना। दा के बेटा हमरा भगवान के उठा उठा पटक। हां पटकत। ई पटक दी कहां ई। दुनी। एकरा पूजा करू ना बच्चा में त ई भगवान नहीं बच्चा में भगवान ही त करू ना यहाँ। हम त करबे करै छी। ससुरा हे नहीं त। ससुरा कई बात कर लियो बेटा हो तो तोरे ससुरा भागा जाए जैसा कर। बेटे से बदमाश हो त बदमाश रहते आ तोरे काम बिगाड़त। तोरे काम में जाइए आई हे, हम। पूजा कर दे त अगरबत्ती छीन। हां हे आई हे हे रे आई हे जेना अगरबत्ती के बारिश तोरे मिल पाई देबो। हां हे जतु तोरे बेटा ढानिया में जय श्री भागा जाए सीताराम जैसा ई नाम। बच्चा। हैं? आई दिल नहीं हे, बुरा दी। फनामा के बेटा आ तोरा देखे छिए ससुरा गुरु बना के आबै छै पकड़ लेबो त आइर देबो जेना फरबा के आइर जेते ना। हमरा देखत है गोर लगै छियो हे जानकी माता गोर लगै छियो तू नहीं खिसिया कहता ए कैला खिसियाई जा। एनिया ऊ बजातो तो तू नहीं जइहे ओकरा दूरा पर बुझले कि ना खेलू नहीं जइहे केहो तो बजाबे त नहीं जे देखै छी कते तोरा बात कहलकौ भोरे भोरे बड़ पूजा पाठ पुजारी बनल हसे नहीं जइहे कतनो बजतो त नहीं बजिहे चल घरे। कहता केना ये तिरपाल भी चलिया भोरे भोरे हमरा ई पूजा पाठ करे वाला जगह के अशुभ कर देलक। जय भगवान जय भगवान श्री सीताराम नाम भगवान किशोरी जी जानकी माता ठाकुर जी। हाँ हाँ जय भगवान जय भगवान जय भगवान जय जानकी माता जय जानकी माता जय किशोरी जी जय बजरंग बली जय सरस्वती माता जय दुर्गा माता जय लक्ष्मी माता। सब कोई के एक बेरी प्रणाम करै छियो। जय सूरज देव। श्री गुरु चरण सरोजन रज निज मन पुरस्कार वर्णु रघुवर विमल जसु दायक फल चार बिरावर रामचंद्र की जय। जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपि चितु को उजागर राम दूत अतुलित बलरामांजन पुत्र पवन सुतनावा महावीर विक्रम बजरंगी कुमति निवार सुमति के सांगी कमल राज सुबेसा कानन कुंडल कुद हर हर महादेव सिंह। सीताराम नाम भगवान की जय। हाँ हाँ देखै छह लाइटर में के गाछ सीधे छौड़ा सब उड़ा दै छै। नहीं बुझै छै कि पूजा करे वाला लाइटर है छोड़ दै छी पूजा करे वाला बर्तन में से तो हेबे नहीं करी बुद्धि। तो चूल्ही फूकतै तो गैस फूकतै नहीं होती तो चल जाती माल जाल के घर में घूरा फूका। ई लाइटर घूरा फूका वाला है। हमरो घर के धिया पुता से आ अड़ोसी पड़ोसी के जे है हमरे दुख देवे लागी जन्माने है सब पठा दैया से जो। मैं तो आरती उतारू रे तू कैला मैं तो आरती उतारू रे संतोषी माता की, मैं तो आरती उतारू रे संतोषी माता की। जय जय संतोषी माता जय जय माँ, जय जय संतोषी माता जय जय माँ। हम तो आरती उतारू रे संतोषी माता की। आरती करत है अंजना माई। जय भगवान जय भगवान जय श्री सीताराम। अल्लाह प्रसादी के ग्रहण करा प्रभु। किशोरी जी, जानकी जी, हनुमान जी, सरस्वती जी, आ बौआ हनुमान जी आ गणेश जी तोरो दै छियो। जय प्रभु दया करा हमरा घर द्वार पर, घर द्वार पर दुष्ट सबके नजर है, सीधे दुष्ट सबके नजर फोड़ दिया। जय किशोरी जी। हाँ हाँ देखो तो देखो तो। जय भगवान जय भगवान। अरे दिया पुता सब चले रे, सुन सुन रे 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 मेरा के ये मेरा अभी जा ए आ प्रसादी ले, ए अभी जा जो अभी जा जो अले प्रसादी ले, गोर लाके खो। जय जानकी माता ले अला प्रसादी ले। अरे बाप कत रहे छो आजकल? आय आय केकर नाती छियै तो? आय गे एते बड़का भऽ गेलै जब पूजा करै छै ओहि जे खेल के जे तू कथी रहले खेले जी कथी ले ना ले ले प्रसादी। आय के बाद पूजा करे वाला जगह पर जब ओना करबे तऽ मारबो। आय अच्छा आय प्रसादी ले ले तू तो जो अल्लाह तू सब प्रसादी ले ले प्रसादी ले ले अल्लाह तू ले प्रसादी ले। नहीं नहीं बेटा नहीं ले, हट हां ले अपन प्रसादी नहीं ले हमर बेटा तोर प्रसादी। है है काकी अरे आदमी बच्चा के प्रसाद है तबरा काकी के आदमी पर प्रसादी में कथी लागल जवाना मिर्चाई लगिया जहर मार खिया दे हमरा बेटा के ता अबे बेट काकी प्रसादी में लोग जहर मार मेरे केहना खराब आदमी है। केहन तू अरे खराब नहीं हम अपना बेटा के नहीं ले देब प्रसादी कैला से ए, ये केहन मन में पाप हो? हमरा मन में पाप केहन के रहल हट। यह किछु देर पहले हमरा बेटा के कते गार पर ले से था है त गाड़ पर धिया पुता बदमाशी करते नहीं जे प्रसादी में तो पड़े उहे समझ के कहूं जहर मार खिया देब ता मर जात देखो हमर तो बेटा है, है जानकी जी ए जानकी माता सुनै छो हां कहा त हमरा मन में वहन पाप ए देखो त मौगी के नहीं तो बाल बच्चा को ना तू डटबे नहीं करते अबे। हो भागो जाए जैसा कि बाप बाप रे जी नहीं त धिया पुता के कहीं माथा पर ले आहक। हां वो तो अनूपे चीज भेल प्रसादी में नहीं ले रहा अपना बेटा के प्रसादी उरसादी, अपन प्रसादी अपने पास रखो अपने बाल बच्चा के दो। दिमाग नाम के चीज नहीं छो नहीं कल नहीं ले दे अपना बेटा के प्रसादी, कहूं बीमार दिमाग कथू भा जाता। प्रणाम भैया। आ प्रणाम प्रणाम। कथी भेल केना लड़ै छै कथी भेल भौजी? हाँ कथी भेलै या हाँ। भोरे भोरे ये पूजा पाठ कर लागी तिरपाल बिछलिया। अच्छा। सब दिन ये हम पूजा पाठ कर छी नीप पोत के। हाँ, हाँ, हाँ। एकर धिया पुता सब दू चार गो धिया पुता सब औरो छलिया। हाँ। अइया घो घो रानी एते एते पानी घो घो रानी कह के हमरा मूर्ति तुर्ति सबके गिरा देलक। ए। आ वही लागी दूगो बात कहलिए भोरे भोरे है। हाँ। वही पूजा पाठ कर के प्रसादी दै छी त ना डकिया के बात कह छी प्रसादी में जहर मिला देला तोर प्रसादी नहीं लेतो। कौन देखो, ठेकान देखो कौन ठेकान भौजी एहनो कोनो भेलैया? है एहनो कोनो भेलैया बाले बच्चा कनी खेले लेल के तो मैं बात कह के एखन बात कह वाला बच्चा सब है। तखन बात कहि देलखिन है। कि ओकरा पूजा पाठ के समय छलै तखन बुझल आ नहीं नहीं बातें कली कोनो खून कर देलिए खून धिया पुता के नहीं जब बात करती तो सुधारते केना? आ बात जे कदा किछु जे भ जात हमरा देखो बेटा के ता, है, हमरा गोली में तीर है, तीर से कम है। देखी ता ए ए भौजी सुनू हम कथी कहै छी अहाँके पूजा पाठ कलकी ओ तऽ 10 आदमी के प्रसादी देलखिन 10टा बच्चा सब सबके देलिए पूरा हे जे जे रहलिए खेलित घोघो रान देना हाँ। सबके बजा बजा के देलिए हाँ। आ सब दिन एकरो बेटा के दै छियै। हां तऽ ओहिमे केना जहर धऽ के दऽ देतै अहाँ बेटा के कहू तऽ? हमरा बेटा की देखै नहीं चाहे है बस देखो। सबके छोड़ देलके हमरा बेटा के ना गधैया के बात करे हे, सब भाई गेलिए पकड़ा गेली तऽ दूगो बात आ बौआ दूगो बात से बेसी ने कोनो उझट बात नहीं कहलिए उझट आ बात। से एकरा नौ ढकिया के भोरे भोरे पूजा करे से पहले झगड़ा के दोस्त भौजी अहाँ ओ बात छोट छोट बात सबके बड़का बना दै छियै आँय आब जे बात भेलै ओहि बात सबके भूलि जाउ ओ धिया पुता के डाँटि पीस देलकै तऽ कोनो बात भेलै आ प्रसादी दऽ रहल हाँ, ले रे। ना हम नहीं दिए देबै हम नहीं लिया देबै नहीं देबै तऽ जो ओ मार से चल रे चल जो भाग तोरा दे रुपैया मर ताखू हाँ, नहीं जो, एगो, जो। हाँ, चल नहीं देबै दे देतै ओकर बाद हमरा दऽ दिअ भैया ला कल्याण कर दो जानकी जी हाँ, भैया। धिया पुता दे तो जय जा। जय।